बच्चा के केकर बच्चा है ये देखियो तो। अच्छा हे, अहाँ लऽ लेबै बच्चा के? हे, बच्चा के पोसऽ पड़लै ने। देखियौ तऽ केना हम सब पोसऽ, बच्चा के धऽ देने। एकर बच्चा के धऽ देने। देखियौ तऽ केना धऽ देने ई बात। देखियौ तऽ घर के आदमी से केहन है, केना बच्चा के की बात? कनी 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 अपने सब साइड होता, साइड होते। की छै? अहाँ के बच्चा के राखि देने छी, देखियौ तऽ। अरे अरे, सौंसे सौंसे दे छै बच्चा के। अथी की कहै छै, घोरन तोरन छुट्टी उट्टी लागि गेल। के ठामन बच्चा के फेंक देलकै? केकर बच्चा ई? ई बच्चा छै केकर, कोई नहीं जानै छै। नहीं छै तऽ कोई आदमी अपना साँचे जिम्मा बच्चा में फेंक देले अभी ने। देखी नहीं या केना धैल ऐसे। सर, एहि बच्चा के तऽ कोनो शरण दिअ पड़लै, जाने गेली। ककरो जिम्मा में लगाबऽ पड़लै। आ, एना कयल जाता, एना कयल जाता। एहि बच्चा के हमसब प्रशासन के जिम्मा लगा दी। जी जी। आ प्रशासन के जे इच्छा होते वो अपन से करतै। करतै, एगो प्रशासन के जिम्मा तऽ लगा एक आदमी बच्चा के उठाउ ने। ठीक छै, ठीक छै, हम सब अथी लऽ अबै छी बच्चा। एहि बच्चा के कोई उठाउ ने। केना बच्चा धैल है देखियौ तऽ, एकदम बुझाइ छै बच्चा के जेना कोई नहीं रहै तेना फेंक देले, केकरो नहीं ठीक माया छै। नहीं लगलै। अपने सबके दिक्कत बुझा रहल है। एहि बच्चा के हम गोद लै छी, हम चलै छी प्रशासन लगन, लेकिन अपनहु सबके साथ दिअ पड़त। हाँ, ठीक छै, चलल जा। ठीक छै, हम एहि बच्चा के उठबै छी। जी, ठीक छै सर, हम सब अपने के प्रशासन में जाके की कहै छी, ई बात के जे अथी करबै। कोई नहीं पहचान। लऽ लिअ सर ई बच्चा के। कहू तऽ, सौंसे बच्चा के देह पर की सब पड़ल छै? बाप रे बाप! चुप चुप। देखू देखू, अपने सबसे एक अनुरोध ये जे अपने सब हमरा साथ दिअ। एहि बच्चा के हम प्रशासन के जिम्मा में जाइ छी लगा देब, अपने सब साक्षी के रूप में रहू, तकर बाद एहि बच्चा के कल्याण हेतै। देखियौ, हमर अहाँके समाज कते पाछा पड़ि गेल छै। बच्चा के जन्म दऽ के बच्चा के फेंक दै छै जहाँ जतन, लेकिन एकर मानव के बच्चा छै, एकरा सेवा संस्कार करनाइ हमरा अहाँके धर्म है। एहिठाम कोई नहीं तैयारी भेलै, लेकिन गवर्नमेंट के एकरा राखऽ पड़तै, एकरा लेल गवर्नमेंट के व्यवस्था करऽ पड़तै। सब आदमी मिलके चलू, हम प्रशासन लगन चलै छी। लिअ, चलो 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 प्रशासन में चलो। चलो प्रशासन में, चलो चलो। सर नमस्कार। नमस्कार नमस्कार। की छी अहाँ सबके? सर नमस्कार। नमस्कार। समस्या सर, ई सारा ग्रामीण सब छै आ हम अबै छलियै स्कूलसँ पढ़ा कऽ, रास्तामे सारा समाजके देखलियै एक जगह खड़ा भेल। देखलियै की छै, की छै, साँप ताँप कोइ छै की, लेकिन सब ओहिठाम मेला देख रहल छलैए। एकटा बच्चा एगो झोपड़ामे फेकल, ओकरा जे छै हजारो चुट्टी आ जे छै मतलब घोन घोरन सब ओकरा काटि रहल छै। अब हमरा जे छै गौआ सबके कहलियै, कोई डर से कोई भीड़के लेल तैयार नहि। नहि, ई पुलिस केस है, पुलिस केस है। लेकिन हम बुझलियै एहि बातके जे ई बच्चाके जान बचाबैके है, ओ बच्चा लऽ के हम अपने लगन आयल हँ, ई अपने जिम्मामे लेल जाय सर। अहाँ बहुत नीक काम कैली। सुनू, अहाँ भीतर जाउ और सर के बुला के लाउ। सर के बुला के लबै छी की, लेकिन अहाँ जे काम कैली बहुत नीक काम कैली, भले उठा के ले अयली। अहाँ ऐसन व्यक्ति समाजमे होइ चाही जे अहाँ उठा के ले अयली। सर, ओहिठाम तऽ कोनो गौआँ उठाबऽके लेल तैयार नहि छलै। ई बोलू पुलिस केस है, तेहन अवस्था छलै। बच्चाके सौंसे देह घाव घाव भऽ गेल छै एकदम, चुट्टी एतेक कटले छलै से आ घोरन सब सौंसे देह पात पतिंगर सब पड़ल छलैए। आब की कयल जाय? हमरा तऽ एकटा हम टीचर छी, बच्चा सबके स्कूलमे पढ़बै छी, हमरा तऽ माया ममता जाय गेल। हम कहलियै नहि, जे कुछ सरकार करे हमरा प्रति हम भोगके लेल तैयार छी, मुदा ई बच्चाके हम बचा के छोड़ब। भले अहाँ उठा लेलियै, अगर अहाँ ने जो उठैती ने, ओकरा साथ की होइती से ऊपरे वाला जैती। अहाँ सही समय पर ओकरा उठा लेलियै, भले लेके चलि एलियै अहाँ यहाँ। हाँ सर, हमहूँ सब वही में छलियै खड़ा भेल। सर सर, एकटा केस छै की जे एकर जी, कहना नमस्कार। एकर का नाम छै कि झोकरी में एकटा बच्चा फेकल छलैया, तऽ ई सब ग्रामीण सब पूरा मिलके उठा के लेले छै, तऽ की कयल जाय एकरा? अहाँ तऽ मास्टर साहब छियै ने? जी जी जी, स्कूलमे पढ़बै छी। ई बच्चा कतऽ मिलल? ई बच्चा सर एकटा ओ कथी गाछ वृक्ष के झोखरा में पात पतिंगर में ई बच्चा ओहिठामन एकदम कनै छलैया। सबके सब देखलियै, हम तऽ बुझलियै साँप है। सबके लोक के देखलियै, आहि रे बा, देखै छी तऽ बच्चा छै एकदम लोचि रहल है आ कोनो व्यक्ति नहि भीड़ रहल है। सबके गाँवो सबके कहलियै, सब कहै छै नहि सर, हमसब तऽ मूर्ख छी, नहि पढ़ल लिखल छी, अहाँ पढ़ल लिखल छी, अहीं उठैयौ, अहीं सरकार के जवाब देबै, ई पुलिस केस है। कोई उठाबे के लेल तैयार नहि। बल्ला बल्ला हम एहि बच्चा के जान बचाबऽ के लेल हम अथी केलियै। तऽ एना करू, अभी हमरा कनिका जरूरी काम में निकलि रहल छियै। ए तू सब कनि तैयारी रह। हाँ। ओ शिवजी के होटल में आगि लागल छै की, ए ओ कुछ पूछऽ के छै। जी। आ अपने जे अयली तऽ दर्ता उर्ता करा लिअ, एक हफ्ता के लेल अपने बच्चा के अपने राखल जाय। नहीं सर, हे समस्या भऽ जेतै सर। भारी, बड्ड भारी समस्या भऽ जेतै सर। समस्या अहीं के न है, हमहूँ सब पुलिस छियै, तऽ हमरो सबके समस्या है ना। अहीं एगो के देखबै तऽ होते? अरे दुनिया है, दुनिया के सबके देखऽ पड़तै ना, सबके जिम्मेवारी है हमरा सब पर। अभी हमरा सबके इमरजेंसी जायके है, अहाँ अपन नाम दर्ता करा दियौ, की चीजके लागी है से करा दिअ। हम जे अभी सरो नहीं छथिन, हमरो से ऊपर है ना, हमरो से कोई ऊपर है, हमरो केकरो जवाब दिअ पड़े है, तऽ हमहूँ बात राखि दै छियै। अपने के एक हफ्ता के बाद आयल जेतै, सब काम सर कऽ देबै। सर, कनि हमर गुनासो सुनल जाना। अपने के हमरा- गुनाह हम सुनि लेलियै। नहीं अहाँ सर, 7 दिन हम राखू। बेबस छी सर, प्लीज सर, हमर बात मान लिअ। हम हाथ जोड़ के कहै छी, ई बच्चा के कतौ जोगाड़ लगा दियौ। ई बच्चा के पुलिस चौकी में रखबै हम सब? अभी बच्चा के रख सकबै से कहू? अहीं के से जवाब लै छी हम। अहाँ मास्टर साहब छी ने, कहू ई बच्चा एकरा सब जगह रहतै? केकरा लागी चाही आदमी? ताहि दुआरे अहाँ एक हफ्ता तक अपना के राखू बौआ के, बच्चा के, बुझलियै? आ एक हफ्ता के बाद आयल जेतै, आ ताले में हमर सरो चलि अथिन, हमरो से कोई ऊपर है ना। बात बुझली ना अहाँ सब? हाँ, ल चलो, अपना से चलू। ठीक छै, बुझली ने? अहाँ 7 दिन के लागे मात्र राखू ने। चलू चलू। ताहिके बाद दर्ता कऽ ले, दर्ता कऽ ले। दर्ता कऽ लै छी, हम दर्ता कऽ लै छी। उहे पहुँच जइए बुझले। ठीक छै, बैठू अहाँ। ल लिख लाउ तऽ, आ जल्दी जल्दी लिखाउ की, हमरा दोसरो केस में जाके छै हमरा सबके की। केकर नाम ई तऽ बच्चा? पहिले अहाँ अपन नाम कहू। जी। अहाँ के नाम पर रहतै, अहाँ अपन नाम लिखाउ पहिले। राम बिलोचन। राम बिलोचन। राम बिलोचन। घर? घर छै उमा प्रेमपुर। उमा प्रेमपुर, उमा जी, वार्ड प्रेमपुर। वार्ड नंबर 7। वार्ड नंबर 7। ठीक छै, हम लिख लेली पूरा डिटेल की। अहाँ की करू, बच्चा के 7 दिन राखू। सर अहाँके सब बात तऽ कहबे केलक, ऊपरो बात करे पड़ै छै ने। सर, अहाँ कनि हाकिम साहब के कहियौ ने, हमरा सर, हम बेबस छी आदमी। बुझली बात हम हमरा सुनू। घर में कोई नहीं छै राखऽ वाला। देखियौ, हम सब सर के आज्ञा न तोड़ सकै छी, बात बुझ ने अहाँ सब। अहाँ सब समझा दियौ ने, कम से कम, कम से कम 7 दिन तऽ राखे पड़लै ने। अपने बच्चा सबके पढ़बै छियै, लिखबै छियै, अहाँ ई बच्चा के रखियौ सर। 7 दिन सर, कोनो कनि भारी बात नहि कोनो छै, भारी बात बस नहि 7 दिन के सर, बात छै ने। अहाँ रखियौ। अहाँ जाउ। राखि कऽ एते तकलीफ कटै छलै से कुछो नहि, आइ राखि देबै, राखि लेबै तऽ की फर्क पड़त? राखि लियौ 7 दिन, कोनो भारी बात नहि। देखो सर, हमरा बेबस नहि करू, हम ई बच्चा के नहि राखि सकै छी। तऽ हम सब की करबै कहू तऽ? हम बल्कि सब हमरा कब रखबै थाना में बच्चा के? राखि लिअ, के राखि लिअ, हम ई बच्चा के नहि राखि सकब। तऽ बच्चा के हम सब करबै कथी कहू तऽ? अहाँ जब अहाँ ने रखबै, कहै छी न रखबै तऽ रखती कैसे कहू? तत्काल अहाँ 7 दिन रखू ने, ताहिके बाद देखल जातै ने की कयल जाय, नहि कर, की करे पड़तै न करे पड़तै से बात। 7 दिन के बाद छै, राखि लू। अहाँ 7 दिन के बाद आउ। लियौ सर, होतै ने? राखि लियौ अपने, माया करऽ वाला छै। हमर के घरक बच्चा के स्थिति माया सर करै अपने के मालूमे नहीं है, हमर परिवार पूरे अनपढ़ है। तऽ घर में समझाओ ओकरा। वो हमरा से समझबे नहीं करते, बच्चा के की दशा हेतै से हम बुझै छी। समाज है कि नहीं से कहू? समाज ई सब जतै, बातचीत करतै, अहाँ जाउ। हम सब जेबै हौ सर। सर, राखू राखू सर, 7 दिन के बाद ही सर हौ। अपने तऽ देखै छियै, सबके दाता छियै, सबके सब शिक्षा देबऽ वाला समझा छियै। देबै। एक कोई बच्चा के राखि कनि लेबै। राखल जाओ। तऽ ठीक छै अपना ही सर। भूते होते। एके हफ्ता के बाद छै, राखल जाओ। सर, की कहै छी? देखो, हमरा सबके पास टाइम नहीं, हमरा सबके आरो केस देखे के छी की। राखि लियौ, राखि लियौ। राखि लियौ सर, राखि लियौ। राखि लियौ। दिन के बाद में रेनियो कारी सब कते कीड़ा खा गेलैया। मिरचाई के गाछ सब कोई आबे के अच्छा दीदी, बाय बाय। बाय बाय। राख सब तऽ छीट देलियै, पूरामे कीड़ा लागि गेल। एहि ताम के आ तब जाके एहिमे पानि धऽ दै छियै। आ गया चल, तू तऽ आ गेलही, आ पापा कहाँ हो? हमरा छुट्टी भऽ गेलै तऽ चलि एलियै, पापा चलि गेलखिन चाय पियऽ। बाजार तऽ हुनकर कामे रहै छै, आब ओ तऽ चाय उय पिए के अयथिन। चल ठीक है, तू चल कपड़ा उपड़ा खोल ले, गोर हाथ धो ले, चल हम खाना परोसि दै छी। किछु नहि कऽ रहल। भगवान केहन परीक्षा हमरा से लऽ रहल है, की करू हम? हम किछु जवाब नहि दऽ सकबै। अच्छा, भगवान जे करतै से करतै। आँचल, आँचल, आँचल के मम्मी, कनि सुनू ना। घर बहारी छी। एनी सुनू ना। या अबै छी। अहाँके जे कहै छी, स्कूले से जे चलि जाइत रहै छी बाजार, आ जब जे बाजार जे जेबे करै छी तऽ एगो झोरा लेके चलि जायब तऽ नहि होय? आँय, आ गमछामे बान्हि के लबै छी तीमन तरकारी नहि? बात ओ ना है आँचल मम्मी। की बात की है? ई कोन तरकारी अहाँ गमछामे झाँपि के लेले आयल छी? आँय, पहिले बात सुनू ना। की? ई तरकारी नहि छै। तऽ ई कथी हब? क अथी रुकू, अहाँ आबू तऽ नहि होत, हम अपने लेके अबै छी सूपा, बुझलियै कि ना? सुनू ना। की? ई सुप्पा में धारा वाला नहि छै। तऽ ई कथी हब से? लौका? नहि तऽ ई एकटा बोलू ने ठीक से, तऽ एकटा आधा बात बोलै छी, आधा वाली मुँह मुँहमे धरै छी। की कहियै हम? ई एकटा एकटा बच्चा ये। बच्चा? हाँ। ई कहाँ से उठा के ललकै बच्चा? हे भगवान, केकर बच्चा उठा के ललकै? कनि हमर हम बात बुझित रहली अहाँके, बुझलियै कि ना? चाहे बच्चा उठा के लवे, काल को ना उ मौगी के उठा के लवे। आँचल मम्मी, कनि अहाँ बात बोलू बुझू ने। ना। आ चल मम्मी, आ चल मम्मी, दोसर के बच्चा उठा के ले लिया, आप कहे चल मम्मी। हे भगवान, नर्स कर देला। उ बात नहीं छै, कनि बात बुझू हमार। आ निकलो चिट्ठी नहीं घर से। कनि बात बुझू। चलो निकलो आ इधर से बच्चा के लेके। देखू, हे भगवान, हम अहाँके कहाँ कसम खा जाबू? आँचल मम्मी, हम अहाँके कसम खा के कहै छी, हम झूठ नहीं बजै छी। आ निकले छी कि नहीं? कनि हमरा पर विश्वास राखू। हम कहै छी विश्वास राखू। निकलो आ इधर से बच्चा के उठा के लेके लग। हम लेट गेलियै। हे भगवान, कहाँ से बच्चा उठा के लग? हे भगवान, हे भगवान, निकलो निकलो। हे भगवान, कहाँ से उठा के ललके बच्चा? कनि बात बुझू ना। एकटा बात अहाँके नहीं सुने ला चाहै छी, निकलू यहाँ घर से। आँचल अहाँके मम्मी, कहि देली ना, निकलू घर से। अहाँके एगो बात आँचल नहीं मम्मी। सुने ला चाहै छी। कनि हमर बात सुन। की कहै ला चाहै छी अहाँ? अहाँ सुनऽ के तऽ कोशिश करियौ। एहि बच्चा के कोई नहीं छै संसार में। एहि बच्चा के जोकरा में फेंक देले छलैया, हजारों लोग तमाशा देखै छलैया, लेकिन कोई उठाबऽ के लेल तैयार नहीं छलैया। भगवान ओहिठाम केना ने केना हमरा पठल, हमरा देखल नहीं, हम एहि बच्चा के गोद उठा लेली। एहि बच्चा में, एहि बच्चा के कोन दोष? हम चाहलिए जे बच्चा के प्रशासन के प्रमुख पहुंचा दी, मुदा प्रशासन प्रमुख नहीं रहला के कारण से हमरा एहि बच्चा के घर लाबऽ पड़ल। हमरा सेहनता नहीं है जे आनक बच्चा आनि के हम घर में पाली। हमरा भगवान दे रहे, मुदा नहीं, एहि बच्चा के सहारा के? तऽ एक तऽ ऊ माय जे बच्चाके फेक देलहुँ। अहूँ एकटा माय छी, सोचू समझू, बच्चाके जन्म देले छी, ये ओकरो कोनो माय जन्म देले हेतै। 7 दिन के तऽ बात छै, 7 दिन लागे हमर दुख बुझि लिअ, हमर दुख बुझि लिअ। तऽ ठीक छै, अहाँके हम दुख बुझब, लेकिन ई बच्चाके हम नहि कुछो करब, अहीँके सब चीज करऽ पड़त, एकर गर्तर वर्तर सब चीज। हाँ, ओकर पेशाब सब चीज धोए पड़त अहीँके। हम करबै, बात बुझू अहाँ। तऽ अहीं करब, हम नहि करब एहि बच्चा विधाता के जे लीला है, अहाँ नहि कानू, बात बुझू ना। कहाँ से उठा के लिए एलियै हम? आंचल मम्मी, कनि होश में आउ ना। हम होशे में बोली छी, अहीं सब चीज करब एहि बच्चा के 7 दिन तक ले, हम नहि किछो करब से कहि दै छी अहाँके। हमर बेटी अपने अब आंचल कहाँ है हमर? अहाँ अपना बच्चा के आइ तक ले हम किछो करबे नहि कैलियै, आइ दोसर के बच्चा के हम करतर फरतर करब, हम नहि किछो करब। हाँ बेटा, कुछो नहीं भेलै बेटा, देखै छी ने, एगो मोटरी उठा के लायल है। कथी है? देखी ने तोरा मम्मी के, हम तऽ की कहियो, तोहर मम्मी हमर बात बुझऽ के लेल प्रयास नहि करै छै। एकटा बौआ है, हम बौआ के खिलाबै। देखियो देखियो आंचल के भावना कतेक सीधा छै। आँय? ई आफत के मोटरी के ओनिये गाड़ी धरू, हमरा बच्चा से दूर रखू। देखू, ई अहाँके बच्चा नहि हमर बच्चा, हमर बच्चा नहि समाज के बच्चा छै, कनि बुझऽ पड़त। जेकरा भगवान ककरो नहि होइ छै ओकरा भगवान होइ छै। अहाँके घर में साक्षात लक्ष्मी आयल। तऽ अहाँ करू ना। हाँ, हम करब। अहाँ करू, हम नहि करब। बेटा, तू एहि बच्चा के राख, हम तोरा सब सहयोग करबो। नहीं बच्चा नहीं राख। 7 दिन के तब बात छै, एहि बच्चा के राख दियौ हमरा, हम एकर सब काम करबै, हमरा जे करऽ पड़तै हम करबै। अहाँके जे मर्जी लगिए ना से करैत रहू 7 दिन तक ले, हम कुछो नहीं जानी छै बच्चा के, अहाँके जे मन रहे से करू। पापा पापा, एमे कथी है? बौआ है। हम खेलब। देखै छी तोहर मम्मी की करै छौ। ले बेटा ले, धर ए बुआ के खेलो, ल जाओ घरे, निमन से राखे के ल जा। हे भगवान, किया एहन परीक्षा हमरा ल रहल छा? कि हम तोरा बिगाड़ि देले छियौ? हम एहि समाज में नीक चाहै छी कि आब मुदै भरै छी। आइ हमर परिवार हमरा से दूर भऽ रहल छै, बेटा बेटी दूर भऽ रहल छै, ई समाज से हम कलंकित भऽ रहल छी। किया एना परीक्षा लऽ रहल छै भगवान? हम तोरे पास लगेले छियौ भगवान, जे करब।